तो हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। हम दरभंगिया भौजी बीनाश्री अहाँ सब गोटनके हमर फेसबुकमे और यूट्यूब चैनलमे स्वागत करै छी दरभंगिया भौजी ब्लॉगमे। तऽ आइ जे छै माता रानीके जे छै कलश उठत और आइ जे छै बहुत ही शुभ दिन यऽ माता रानीके। अखन हम भी नवरात्रि करै छी, पाठ करै छी, तऽ खोँइछ भी मैयाके काल्हिसँ भरायत। आओर अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दै छी माताके नवरात्रिके। तऽ हमरो बच्चा सब जे छै जा रहल हन आइ कलश उठाबै ला, माताके कलश यात्रामे भाग लेलक हन। आओर चलू अहाँ सबके देखाबै छी कि साक्षात देवीके समान लागि रहल यऽ। आइ जतेक कुमार कन्या छथिन से सबमे आइ देवीके समान लागि रहल यऽ आओर माता रानीके स्वयं हमेशा हुनकर सब पर कृपा बनल रहै। तऽ चलू देखाबै छी हम अपना घरके जे आइ हमर देवी छथिन से, चलू अहाँ सबके देखाबै छी। तऽ देखियौ अखन तैयार भऽ रहल हन ई सब आ अहाँ सबके देख। तऽ ई देखियौ हमर छोट वाली लड़की बड़की के तैयार कऽ रहल हन। और घर में जे छै, जय माता जी बोलो, इधर घूमो। जय माता दी। इधर आ जाओ, अंधेरा लग रहा है। तो देखियो माता जी के भी हम पूजा पाठ केली हन और अखन मिलबाबै छी। आ जाओ इधर। और एकटा और देवी से मिलबाबै छी जे कि सब जा रहल हन कलश में भाग ले के लिए। तऽ ई देखियो हमर गुड़िया छै और माँ स्वयं ही माता रानी के रूप लागि रहल है। तऽ अहाँ सबके माय बेटी के जोड़ी केहन लागैया जरूर बतायब। और ई हमर बड़ी वाली लड़की है जे कि कैमरा हमेशा चलबैत रहैया, कैमरा के सामने जल्दी आबै नहि छै, कते जिद केली तऽ आबै छै। आइयो कते कहली हन तऽ आयल हन। ताहि दुआरे अहाँ सब हमरा चैनल के सपोर्ट करब और ज़्यादा से ज़्यादा फेसबुक के फॉलो करो। और एकटा और छथिन आब जे आइ दुनू देवी के रूप लागि रहलखिन हन। ई देखियौ ई छथिन प्रिया और हम ई दोनों जा रहे कलश उठाने के लिए। और ई छै हमर लाडो। तऽ दुनू गोरा जे छै अखन जा रहल हन कलश में और तैयार हम केली हन। तऽ हाँ, केहन मम्मी लागे तैयार किए पूरा तैयार मम्मी। केली हन, तऽ केहन लागे छै अहाँ सब कमेंट में जरूर बतायब। और माता रानी के कृपा से किछु स्वास्थ्य ठीक भेल हन और नवरात्रि पाठ चलि रहल है, ताहि दुआरे अखन हम जे छै बस अहाँ सबके पर भी कृपा बनल रहे और साथ में हमरो घर परिवार पर कृपा बनल रहे मैया के। हमेशा जे सब गोटा के पुकार सुनै छथिन आ जरूर सुनै छथिन। तऽ अखन जे छै देखियौ ई सब जा रहल हन, ओहिके बाद बादमे हमहूँ जायब। इनका सबके कलश जतऽ उठत माँ भगवती के दरबार में जायब तऽ अहाँ सबके देखायब। तऽ बस अहाँ सब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और केहन लगया आप लोग कमेंट कीजिएगा, कमेंट में बतायब। तो दरभंगिया भौजी के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करू। यूट्यूब चैनल पर भी छै वीडियो सब बहुत ढेर सारा और फेसबुक पेज इंस्टाग्राम से सब तो अहाँ सब श्याम पासवान के नाम से चलते छै। तो कमेंट में जय माता दी। ये देखिए ये नथिया लगा, लगा दो, लगा दो, लगाओ, लगा के देखते हैं। देखिए माता जी। तो देखिए अभी जो है टीका लगा रही है सिमरन, मतलब नथिया पहना रही है। ये देखिए बहुत अच्छा लग रहा है, लगा के जाओ ना। देखिए टीका कैसी लग रही है, बोल रहे हैं नहीं अच्छा लग रहा है मम्मी, मेरे लेकिन बाल में फंसेगा ही नहीं, चल जाएगा। फंसेगा फंसेगा। तो ये देखिए कैसी लग रही है तुम, एकदम लग रही हो माता की रूप लग रही हो तुम। देखिए तो अहाँ सब बस सपोर्ट करो वीडियो के और अच्छा लगे तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, कमेंट